खाइते मात आलस चलि एलनि। कहलखिन जे राजा अहाँ जहन खसेबतहुँ तऽ हम सुतितहुँ, हम जहन खसेबतहुँ तऽ अहाँ सुतितहुँ। रानी जहन खसलनि राजा सुतला, राजा जहन खसलनि रानी सुतली। कहलखिन जे दुनू सुतल रहथि। कहलखिन जे हे बहिन सबटा तऽ की बहिन तऽ एतेक एकरा व्यवहार करै छै तऽ ओकर शौख नहि चलैया। तऽ केहन शौकसँ ओ जहन खसलकै तऽ ओ सुतलै ओ जहन खसलकै ताहिठाम दुनूके दू चीज दू मति कऽ देली। कहलखिन जे ओ जनानी पैरे हम कतौ विपैत काटब, ओहो अपना जाने रहती तऽ करती गुजर करती, हमहूँ अपना जाने रहब तऽ गुजर करब। आँचर पर लिख देलखिन जे एकटा 6 मासक रास्ता छै, एकटा बरख दिनका रास्ता छै, 6 मासक रास्ता हमहूँ जाइ छी। धोती खड़का लेलनि, धोती उठा कऽ धऽ देलखिन, विदा भऽ गेला। जाधिया अथी थोड़े दूर गेला तऽ ई पहिने हलुवैया ओहिठाम गेला। कहलखिन बाबू कोइ चाकर राखब तऽ तोहर काज कोन? आ तऽ हमर काज कोन, खर काटब कंसार झोंकब इएह सब हमर काज की नहि तऽ न की छियै तऽ बिक्कू रह एहने लोकक काजे। ओतऽ रहऽ लगला। हाँसू कहलखिन हे बहिन सप्ताह तऽ की बहिन मिलता तऽ एहिठाम एकर किछु जाँच कऽ दही। ओ उठलखिन, खर कटलनि से लागल गेलनि, हाँसू झड़ू सिर गेलनि। अङ्गना अयला, हबी कुकर की भेलै? आ तऽ लागल गेलै। हाँसू की भेल? तऽ झरियो गिर गेलै। मारऽ दौड़लखिन जे एहनो कतौ अन्याय हेतै जे खर कटै से लागल जेतै, हाँसू झरियो गिर जेतै। दादा हमर हाँसू आनि दऽ दो। ओतऽसँ गेला तऽ तेलिया ओहिठाम गेला। कहलखिन बाबूके चाकर राखो तऽ तोहर काज कोन? आ तऽ हमर काज कोन, सोढरुआ बाँटब चिलका खेलायब इएह सब हमर काज की नहि तऽ न की छियै तऽ बिक्कू रह एहने लोकक काजे। ओतऽ रहऽ लगला। कहलखिन जे देखियौ मालिक एकटा हाँसू दितहुँ जे हुनकर हम दऽ अबितियै। हाँसू देलखिन, दऽ एलखिन। ओतऽ सिद्ध दिन से सपने जाइत असिद्ध दिन से खाइत। एतऽ जे रानीके नींद टूटलनि कि ढबो ढेकार भऽ कऽ कानऽ लगली जे महाराजा सङ्गे तऽ हम विपत्तियो कटै छलहुँ हेँ आ एसगर हम केना काटब। फेर आँचर पर दिष्ट पड़ि गेलनि जे एकटा 6 मासक रास्ता छै, एकटा बरख दिनका रास्ता छै, 6 मासक रास्ता हमहूँ जाइ छी अहूँ जाय। नोर पोछि लेलनि, उठि कऽ विदा भेली। थूक जे फेकैत गेल रहथिन से कौड़ी होइत गेलनि, रुद्रेखाक चेन उखड़ैत गेलनि। ओ कौड़ी बिछैत रुद्रेखाक चेन देखैत विदा भेली। ई पहिने हम मसवासी ओहिठाम गेली। कहलखिन दाइ कोइ चकरनी राखब तऽ तोहर काज कोन? आ तऽ हमर काज कोन, फूल तुलसी करब सराइ बाटी मजब इएह हमर काज की नहि तऽ न की छियै तऽ दाम रह एहने लोकक काजे। तऽ रहऽ लगली। कहलखिन जे हे बहिन सबटा तऽ की बहिन तऽ एहिठाम एकर किछु जाँच कऽ दही। तेहन हिलो समुद्रा कातमे सराइ बाटी मजऽ गेली, तेहन हिलोर एलनि जे गेटो भरि सराइ बाटी दहा गेलनि। कहलखिन अङ्गना अयला हे दामा की भेल है? आ तऽ सराइ बाटी दहा गेल। आ तऽ अयला कोने छ कथी लए जा हमर सराइ बाटी आनि दे गऽ। लखीरा ओहिठाम गेली। कहलखिन जे बहिन दाइ कोइ चक्कर नहि राखऽ तऽ तोहर काज कोन? आ तऽ केश सिन्दूर करब पानि भरब इएह सब हमर काज की नहि तऽ न की छियै तऽ दाम रहऽ एहने लोकक काजे। ओतऽ रहऽ लगली। एक अङ्गनामे सप्ताह कथा होइत रहै, डोल लाबऽ गेली। तरसली छाती फाटि गेलनि, कानऽ लगली। कहलखिन जे नवकी सब मारऽ दौड़े जे हम सर सगुने डोरा बन्है छी, नोर की ढार है ने। बुढ़िया कहलकै है एहि मारै छै कथी लए, पूछी जे की भेलैए। आ तऽ दाइ इएह डोरा बन्हैत हमरा विपैत पड़ि गेल। आ तऽ हे एहिमे सँ नहा सोना कऽ आबऽ, एहिमे सँ डोरा आधा ले आधा फूल ले, इएह श्री सप्ताह महारानी फेर सएह हेतु। सएह भेलनि। नहा सोना कऽ एली, ओहिमे सँ आधा डोरा लेलनि, आधा फूल लेलनि, आधा कहनी सुनलनि, आधा जे पटौलनि, सौंसे कहनी सुनलनि, सौंसे जे पटौलनि, सोना भेल रूपा बेसी भऽ गेलनि। ई भऽ गेलनि। अङ्गना एली, हे दामा ई सब की भेल है? आ तऽ जय श्री सप्ताह महारानी हमरा विपैत देने छलियै, वएह श्री सप्ताह महारानी हमरा सहाय भेल यऽ। आ तऽ नहि सोन धरागऽ मोन कऽ घैल धरागऽ कोन कऽ दहिना गुदरी चतरी पहिरने छल है, वएह पहिर कऽ हमर काज करऽ लागल। सएह भेलनि, करऽ लगली। एहि राजमे एकटा कुकुर मरि गेलै। हिनका सब कहलकनि तू फेक आबऽ। ई कहलखिन नहि हम बाभन सुनलहुँ चमार भऽ गेलहुँ। फेर मोनमे विचारलनि जे तेलिया हलुआ तकर काज कोन। फेर उठला, कहलखिन जे कुश काटि लेलनि, जौर बना लेलखिन, दा धिया पुता रहै ता कुकुर रहै, कतरा घरक और गेलै, सोना कुकुर रूपा डोरी भऽ गेलै। अङ्गना अयला, हबी कोई की भेल? आ तऽ एना एना। आ तऽ नहि नहि हमर जे पुरखा गाड़ि आयल छलै से तू उखाड़ि कऽ लऽ एलऽ हँ, हमर घर कऽ धऽ दे। धऽ देलखिन। ओहि राजमे एकटा राजा मरि गेलै। सब कहलकनि जे हम राजा है तऽ हम राजा है। कहलकै जे नहि, राजाके हाथी छै, हाथीके गरमे जे माल धऽ दियौ, गन गिरो मिल कऽ सभा लगा लिअ, जकरा गरामे धऽ देत वएह हैत राजा। सएह भेल सभा लागल समूचा ढोल पिटायल गेल ई कहलखिन जे हमहूँ जायब तेलीबा कहलखिन हँ जाने तोरे राजा बना दै छौ तेलीबा कहलकै जे तऽ तोरा हाथे कि आँखि बेच कऽ खा गेलौ हँ नहि बिकू जइह ओ गेला सबसँ एकातमे जाकऽ देखऽ लगला हाथीके गरमे जे माल पड़ल हाथी हुमरि आबए कतहु नहि देखे फेर देखलकै जे एकातमे बैसल अइ फेर ओतऽसँ मकोड़ा मारि कऽ उठलकनि जयमाल धऽ देलकनि सब कहऽ लगलै हाथी भूलल हाथी भूलल तेलिया हुए तकर कहूँ राजा हुए से नहि काल्हि एकर हड्डी कुतो नहि अबिह काल्हि फेर सभा लागल फेर सभा लागल ओहि दिन ओ नहि गेला कचरा झाड़क ओरमे जाकऽ देखऽ लगलै हाथीके घरमे जे माल पड़लै हाथी हुमरि कऽ फेर हिनके गला कऽ धऽ देलकै सब कहऽ लगलै हाथी मुलल हाथी मुलल तेलिया हलिया तकर कहूँ राजा हुए से नहि तीन सते सत हैत काल्हि जकरा गरामे धऽ देत वएह हैत राजा है बिक्कू आइ तोँ नहि अबिह ओहि दिन ओ नहि गेला घरे लग पाकड़ी गाछ रहै पर चढ़ि कऽ देखऽ लगला हाथीके घरमे जे माल पड़ल हाथी हुमरि जाबे कतहु नहि देखे ऊपर नजरि उठेलक तऽ देखलक जे उएह गाछ पर बैसल अइ ओतऽसँ मकोड़ा मारि कऽ गेल सोंढेरुआ फेर देलकनि तिलका फेकऽ जे माल धऽ देलकनि सब कहऽ लगलै हाथी मुड़ल हाथी मुड़ल तीन तीन बेर कतहु हाथी हुले से नहि शुभ दिन तय कऽ हिनका राजगद्दी पर बैसा दियौ राजा हेता तऽ राजा चिन्ता करता पेटुक हेता तऽ पेटक चिन्ता करता हिनका मारि काटि कऽ तरहारा भसा दे अपने एगोटे राजा बनि जाय धोबिया धोबियत भेल हगाम आयल हगामैत भेल शुभ दिन शुभ घड़ी तय कऽ हुनका राजगद्दी पर बैसायल गेल आधा पहर जल बैसल भेल आधा पहर फूल बैसल भेल आधा पहर एक बैसल भेल आधा पहर जल बैसल भेल सोना दान तुला दान महादान करऽ लगला सब कहलकै जे बाप रे बाप एते तऽ ओहो राजा नहि करै छलियै ततेक ई राजा करै छै से नहि एहि राजमे जे राजा होइ छै से एक लकीरासँ सभा खा पुरै छै ई कहलखिन जे बाप रे बाप 12 बरख हमरा विपैत पड़ल छलै कहियो हम पापक दृष्टि नहि केलहुँ आइ कोना करब फेर मोनमे विचारलनि जे एक बेर केलहुँ हँ से तऽ ई भेलै फेर किया कहलखिन जे बेस ओतऽसँ विदा भेला कहलखिन जे हे बहिन सबटा तऽ की बहिन विपता तऽ 12 बरख रजवाके विपैत देलही कहियो पापक दृष्टि नहि देलही आइ कोना देबही एकर कोनो विचार कऽ दही पेटमे समा गेलखिन पेट हड़गड़ करऽ लगलनि कहलखिन जे हे दामा राजा जाबथिन तऽ तोही नहि समझ कऽ विदा कऽ दिहन हम पछुआर बैसने अबै छी झाड़ी लऽ कऽ पैर धो दिहन आसन मारि कऽ बैसल छियनि हम पछुआर बैसने अबै छी उठलखिन राति पैर धोबऽ गेलखिन कि रुद्रेखा चेन्ह देखलखिन तर सनी छाती फाटि गेलनि लोर खसि पड़लनि गट्टा पकड़ि लेलखिन जे 12 बरख पर हुनका दिन फिरल तऽ लोर किया ढारै छै कहलखिन हम तऽ तीन भूतिन नहि छी हमरो जे राजा छला तकरा अहिना रुद्रेखा चेन्ह छलनि ने ओहि देख कऽ हमरा लोर खसि पड़ल कहलखिन जे अहाँ राजाके नाम की रहै तऽ मुँहसँ कोना कहथुन धरती पर लिख देलखिन जे धरती ठोकि देलनि नेहो नेहो नारी व्रत तऽ हमर निभल नहि कहलखिन जे हम जाइ छी आ तऽ नहि अहाँ नहि जइयौन अहाँ यदि जेबै तऽ हमरा लकीरा मारती आ तऽ नहि कहबनि जे अहीं लेल एकटा चीज बिसरि गेला है से गेला है लाबऽ लेल चलि गेलखिन दामा एल लकीरा एली हे दामा राजाके तोही समझि कऽ विदा कऽ देलहुँ आ तऽ नहि महेश बहिन ओही लए एकटा चीज बिसरि गेला से गेला है लाबऽ लेल ओतऽसँ समा देलखिन जे लखीराके कहबनि एक डाला सोनरूप देलियनि हेँ एक डाला आरो देबनि अपना जे चेरिया छनि तकरा हमरा बेटी जकाँ समझि कऽ विदा कऽ देती ई नशा लागल काँसा लागल बेटी बजत बेटी जात पुतहु बजत पुतहु जात हम चेरियाके नहि जाय देबै सब गामक लोक कहलकै जे तोहर बेटी पुतहु सेहो बचै छौ आ जे ओकरे लोक बेधै एहिमे तोरा की लगै छौ विदा कऽ दही फेर कहलखिन जे बेस ओ समा देलखिन जे हमरा जे रानी छलियै तिनका सिन्दरा मन पटराक छाहरि होइ छलनि ई समा देलखिन जे हमरा जे राजा छलाह तिनका बरसी मन चन्दन छाहरि होइ छलनि ओहो ताल बेताल के सुमरन केलनि इहो ताल बेताल के सुमरन केलनि आधा बाट बरसी चमन चन्दन छाहरि भेल आधा बाट सिन्दरा मन पटराक छाहरि भेल एकठाम दुनू गोटे भेली दुनू व्यक्ति सुतल रहथि कहलखिन जे हे राजा जाहि देशमे तेलिया हलुआ चाकर अहाँ आ लखीरा मसवासी चकर नहीं हो ताहि देशमे की राजा कहा करब अपना राजपाट पर चलि दो कहलखिन जे रहै से सिरमामे एहने टाके सोनल थममे बसमे देने नेपुर गढ़ा लेलखिन एक टुकड़ीमे बन्हू बेटी लेलखिन बहार गढ़ा लेलखिन दू टुकड़ी लऽ कऽ जतेक जे रहनि सबके बैठ देलखिन ओतऽसँ विदा भेला जहाँ विदा भेला कि धर सनी तेलिया पैर पर खसि पड़लनि जे राजा हम नहि चिन्है छलहुँ अहाँ छी हमरा किछु देने जाउ आ तऽ जा सोना कल रूपा